शान्त होउ आ हम परमेश्वर छी से जानू। जय मसीह आ नमस्कार मित्र सब, मैथिली क्रिश्चियन टीवी द्वारा संचालित आजुक वचन कार्यक्रम में फिर से अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल भजन संग्रह 46 के 10 पद, जतऽ एना कऽ कहैत अछि, शान्त रहू आ जानू कि हम परमेश्वर छी। जाइत जाइत सबमे हम उचालल जायब आ पृथ्वीमे हम उचालल जायब। प्रिय मित्र सब, जँ क्रिसमस नजदीक अबैत अछि तऽ हमसब बहुत व्यस्त भऽ जाइ छी। तैयारी, खरीदारी, सजावट आ बहुत किछु। लेकिन एहन भाग दौड़मे हम अक्सर परमेश्वरके आवाज सुनऽ भूलि जाइत छी। परमेश्वर अपना सबसँ कहैत अछि, कनिक देर रुकू, शान्त रहू। शान्त रहनाइ कमजोरी नहि, बल्कि विश्वास अछि। जँ हम शान्त होइ छी तऽ हम परमेश्वरके उपस्थितिके महसूस करै छी। गोठमे प्रभु यीशु मसीहके जन्म सेहो शान्ति आ चुप्पीके बीचमे भेल। कोनो शोर नहि, कोनो दिखावा नहि, बस परमेश्वरके उपस्थिति। आइ प्रभु हमरो जीवनमे एहि तरह आबऽ चाहैत अछि। एहि क्रिसमस पर आउ हम केवल बाहरी उत्सव नहि, बल्कि भीतरसँ सेहो शान्त भऽ कऽ बाहरी चिन्ता, फिक्री आ काम सबके कनिक देर छोड़ि कऽ परमेश्वरके सामने शान्त बैठू। किएक तऽ जँ हम शान्त होइ छी तऽ हम जनै छी ओ परमेश्वर छथि आ ओ हमरो साथमे अछि। आउ एहि क्रिसमस पर परमेश्वरके उपस्थितिके गहराइसँ महसूस करू। परमेश्वर अहाँ सबके साथमे रहै। आमेन।